उसरबे न करै छै जना। भौजी आबू ने, हंडी पकड़ दे ना। कथी हंडी पकड़ देब? अहाँके देहमे रोग नहि यऽ, दम नहि यऽ? कहै छै कनिका भौजी ये हंडी पकड़ दियौ ने, खाली खाय लए जानै छै। आबै छियै तऽ धान नहि समरै छै। भेलै पानि नहि करब अभी तक? भए गेलै। तऽ हंडी उठाबो ने, चलू ने लए कऽ कोढ़ा लऽ। भए गेलै। उठाबू तऽ। काम चोर से सैदा पकड़ो, उठा ना, राख दै छै तुरते। भौजी एना किलो बोलै छी, हमहूँ तऽ काम करते रहै छी। हाँ, केहन काम करछै से देखै छै ना, पहाड़ उनटा देलियै अहाँ। काम करछै जे हाथ लगबू जल्दी, हम सलाइ लए कऽ आबै छी। लिअ लाइटर लिअ, धनकाबू कुल्हा धनकाबू। धनकाबै। जल्दी उसनू धान। डाँड़ दुखा गेलै काम करैत करैत। खाली सबके अंगनामे खाइए पर ध्यान छै, काम करे पर ककरो ध्यान नहि छै। हम असगरे मरि जाइ छै काम करैत करैत। ये बीरपुर वाली। हाँ। नहि सुनै छियै? गे माय गे, चलि एलै मर्दबा बुझै छै। बौआ जो अहाँ पर रुक जाउ, हम हाथ लगबै छी। जाउ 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 ने जल्दी। ये धनिया जब पटेलियै ओहिमे छाउर कनिए जाके झोली छाउर छीट देतियै। लोकके धनिया कतबो चटनी खेलकै तऽ इएह गाछ भए गेलै। गे दैया, तऽ हमरा अहाँ कथी कहै छियै? हमही करि देबो ओहो काम जाके। आ छै के भौजी तऽ छै ने छियै यहाँ, एक छीटा छाउर ने जैतियै छीट देतियै। खाद छीट लिअ अरे पर से दए कऽ एकदम देलियै धनियामे। कतहु कतहु खादो नहि रहै, 3 किलो खाद रहै। एक कट्ठामे 3 किलो खाद कतऽ जेतै आ कतऽ पड़लै? आ दैयाके नहि देखै छी? दैया कथी करत, पढ़ै छै। एलै स्कूल से आबे पढ़ै छै, घरमे होमवर्क करै छै। भने पढ़ै छै हे, पढ़ै लिखैमे ओकरा कमी नहि करियौ, ओकरा फुल टाइम दियौ। एको दबियन ओकरा टेंशन नहि दियौ। यहाँसँ ने भौजी, जकरा घरमे रहतै, जकर जाहि ननदिके, ओहि ननदिके तऽ कपारे ने दुरुस्त रहतै सारके। नंबर वन हमर बहिन नाम कमेतै। फर्स्ट डिवीजनसँ पास नहि केलकै ने तऽ कहने रहबै एकर ए, लेकिन यहाँके नाम लेतै। ओ कहतै भौजाइ हमरा छै आयल, ओकरे भाँजे भाँज से हम जेना पास केलियै है, लिखलियै पढ़लियै ते ऊपर गेलियै। बहुत नीक करलियै, यहाँके सोचे बहुत बढ़िआँ यऽ। अबरी अहाँ सही बात कहलियै, हमरा सनक भौजाइ सबके होबाक चाही। कहै छलियै बगिया बनेबै तऽ बगियाके भाँज नहि केलियै। कखनी धान उसनेबै तऽ कखनी बगिया बनेबै? धान उसनै छै ओकर बाद। आओर सवेरे कनि चढ़ा दैतियै धान तऽ नहि हेतियै? आब सवेरेसँ हमहूँ हाथ आलाम दए दैतियै, हमहूँ आटा ताटा सानि दुई दैतियै। बोरा कुट्टी काट लियै भैंस ल बरद ल, आ तब से अंगना घर के काम के लिए। कुटियो यहाँ काट लिअ। का के काटतै? आ भैया कतऽ गेल छ? केहन गेलियै, कतऽ गेल छै से? इहो जे छै ने, जाहि दिनासँ भौजी गेलै ताहि दिनासँ एकरो दिमाग काम करै लए छोड़ि देने छै। कोनो कामे नहि साफे करै छै। हमरा तऽ किछु नहि फुरैए, केना कऽ की करबै आ नहि करबै। तऽ तोरी वलामे लिअ, हम आबै छियै एकदम ओकरा लग। चलि गेलै मर्दाबा। आब रुक के माय के कहले तऽ चलि गेलै सचोमे पढ़ै लए। ए महारानी, ए पढ़ि कऽ अहाँ कथी कर बनबै? इंजीनियर बनबै, डॉक्टर बनबै? नहि हेतै पढ़नाइ करनाइ, छोड़ू, जाउ लाउ चलू तऽ धान सुनू जाउ। आबि कहलियै तऽ आबि कऽ बैठ रहलै पढ़ै लए मलकाइन। ने तऽ एको रत्ती ने मोन लगै छै। गे माय गे, जाबे ओकरा चारिटा बात नहि कहबै ताबे तऽ टेरै वाला नहि छै, ओकरा काम टहल करे वाला नहि छै। या बौआ रे, अतिया या ना ना देखी तऽ रे छोरा रे, या ना या या, उठना उठना रखना, तू बनबे, तोरा तऽ हम बड़का आदमी बनबो। रे चल। स्कूलमे कते होमवर्क देने छै भौजी, एकोटा होमवर्क नहि बनबऽ दै छै। ए कथी हुचकै छियै? आँय, हुचकै छियै? ककरा देखबै छी हुचकि कऽ? आँय, हमरा लग हुचकाना तुचकाना नहि चलत से बुझि जाउ। से बुझै छै कऽ। ने खाय लए केना धरफड़ करै छै? ओना घरोमे एक हंडी सिझै छै या सटै छै। बैस बेटा, तऽ बैसू। आँच नीक से लगाबो ना, एक कट्टा धान भए गेलै, एक कट्टा काचे रहि जेतै। गे माय गे, चुपचाप धान सुनू। आ के ये माला बकरी आ छकरी के देख, पोसै लए तऽ सब कुछ पोसतै, कतऽ जाइ गेल छै आ नहि जाइ गेल छै। हो बाहो, बुढ़वा चलि एलै बुझाइ छै। रुक तर रे बौआ, एकरा पकड़ू तऽ, पकड़ू ने एकरा। ओकरो से फुर्सत नहि छौ, दिन भरि खेलबैया पाछू रहै छी। आँय, एकोटा के पढ़ै के मन छौ? खाली टका टा ला टका, एकटा काम नहि छोड़ल जाइ छौ। की कहबो ककरा भरि दिना धान का उसनलकै है एको हंडी नहि खाय लए भिड़ा रही सबटा के तरकारी नहि छौ या फलना नहि छौ घोघ लटकेने रहै छै एना के जे धिया पुता छै पढ़ै लए कहतै से नहि करै छै भनसा कर धान उसान चिलका के पकड़। कनिए देर तऽ कहलियै बच्चा के पकड़ देलो बाबू, धान उसना लगलियै तऽ केना बच्चा के सम्हारबै, धान उसनबै, बजै छथिन हमरा पर। कनिए कना जते लोग छौ तते काम छौ और तऽ छौ की एकटा दर्जनी दे तऽ की की न करै छै। बाबू ओकरा नहि कुछो कहब, ओकरा कोनो से नहि हबकाबी दबकाबी सब गोरा लगल रहै छै। तऽ किया ने ओकरा आगू पाछू के न फुरै छै आँय? छौ नहि अंगना में आब दोसर छौड़ी पर है ले ये न छै आगे भनसा खोचा रहे ले जेतै। गे कोनो काम भऽ जाय तोरा अड़बै छौ कोनो काम करै लए? हाँ नहि भैया नहि, हमरा कोनो काम भोजने अढ़ाइ छै, हम अपने जाके करै छी। अढ़ाइए नहि सकै छौ तोरा केना के अढ़ेतो? कहि देने छौ ने भौजाइ के जे हमर दैयाके पढ़ैमे कमी नहि करियै, दुइ भाइ छियै एकेटा बहिन छै, खूब एकदम अपन खानदानके नाम ऊँच करिहे, तू फर्स्ट डिवीजनसँ पास होइए, हमरो शान रहतै, हमर भैयोके शान रहतै, बाबुओके रहतै, तोहर भौजाइयोके रहतौ। खेलही तू भात? हाँ खेलिए भात। ले नीकसँ पढ़िहे। ऐ ओतऽ बैसल छै, आँच लगबू ने, जाउ ने धान झाँकू ने, बैसल छै यौ महारानी जकाँ, तखनी से आँच लगा देली से। एक दे छुट्टी होइ छै, चारिटा लोग नहि पियऽ दै छै, जा एलुक हमर पंचायती करल, चल हमर पंचायती करल। भौजी तऽ आँच लगा ने, हमरा ट्यूशन के टाइम भऽ गेलै। कथी कथी बजलियै फेर बजू तऽ कथी बजलियै? ट्यूशन जेबै आँय? एते काम के अहाँके बाप करत, मरला माय करतै का? ट्यूशन जेतै ट्यूशन, खाइ छै खाली एकटा काम करे के लायक नहि छै यौ। पढ़ि कऽ कथी करबै आँय? पढ़ि कऽ ककर बेटी इंजीनियर और सी एल भए गेलै जहाँ पढ़ि कऽ अथी बिल्डिंग ठोकि देबै? चुपचाप आँच लगाबू, जतबी कहै छी ओतबी करू, ओना कथी ताकै छियै? आँच लगबू ने, बात करै छी। ये दैया के दैया भाईजी आब की जवाब देबै कि माय के? आब कथी करबै? बौआ छोड़ि दियौ ने, अहाँ आँच कैले लगबै छी, हम अपने करि लेबै, अहाँ पढ़ै पर ध्यान दियौ ने, जाउ। गे दा गे कहै छी चल काम अंगना नहि चल करू तऽ। जा अंगना। गे माय गे कहि न दै आब केना होतै, भगवान बचा लिह, एहिके बाद एहन गलती नहि करबै। तोहर सब गप हम सुनि लेलियै ओकर बीरपुर वाली के, तोरा कहै छौ की आ तू की मन में छुपा के रख, हमरा साफ साफ कह, तब हम देखा दै छियै ने ओकरा की भाव पड़ै छै से। की कहै छौ उ? पढ़ऽ देतौ कि नहि पढ़ऽ देतौ, की चाहै छौ उ? सब बात कह हमरा, तू दिल खोलि के कह। भाईजी तू आइ ने देखल हमरा काम नहि करऽ दै छै, ओ तऽ जहिए से एलै तहिए से हमरा सब काम करबै छै, पढ़ै छलियै पढ़ाइयो फेंक देलकै किताब छीन के। ओना की ताकै छी तू, तोरा डर कथी रहै छौ? तोरा के बोल ने तू, बेफिकिर भए के बज तू। जहिए से ई उ एलो तहिए से तोरा दमन शोषण करै छ आ पढ़ै लए नहि जा दै छौ, जखनी हमरो के आबै छियै तखनी तोरा कहै छौ बौआ बौआ। हाँ अते दिन से ने तू बाप के कहली ने, ने तू राम खेलन के कहली ने हमरा कहली, कथी ले ककर डर छै तोरा के? खाना छी कि नहि खाना छी के? नहीं खाना छी। स्कूल से नहीं खेली गे? नहीं, काल्हि नहीं देलकै भौजी। अरे तू आ गेल छौ राम खेलना के? गेल छौ भैया वो नहीं गेल छै। आ बुढ़बा वो नहीं छै। राम खेलन छी रे, राम खेलना छी रे। हाँ कथी कहै छी? अखनी तऽ खा के एक रति ओंघरेबे केलियै। गेलै कोने? हाँ कथी कहै छी? अखनी ए खा के हम सुतबै दुनिया छी। संसार के जान तोरे भेलै कथी ले कानै छी थोड़ी? की भेलो दैया? कथी ले कानै छी? का की भेलो? कथी ले कानै छी? नहि कानै। रे माय मरि गेलो अपनो के तऽ अपनो के बाप के बदला माय के बदला की माय भेलो छै। तोरा कहै छी कहाँ की दैया? एहने दे रे छोड़ी का मार लगो मास्टर के कि मास्टर नी? मास्टर मारे छै मास्टर नी, तोहर बहुरिया तऽ अंगना के बर्बाद कए के कुछो छोड़ देलकै। आंग समांग होइ छौ तऽ हमरा केना कहै छी पेट में दुखाइ छौ कि कपार दुखाइ छौ, की होइ छौ नहि होइ छौ? आइ काल्हि देखै छी दैया कते दुबरा गेलै। बुढ़बा के देखल छै बुढ़बा हाँ, सबके कथी काला भेल? उनटिया देबो एक दिसन से, छोड़ी के एते दुख पड़ै छै, काला उनटिया देबो अंगना में। तो तै ककरो तब ने बुझबै। हम जखनी ओना से एलियै चुप भए गेल। चुप चुप चुप। हम जे ओना से एलियै तब ई आँच लगबै छै। दैया चुप न। तते तोहर बहुरिया एकरा डाँटै छलै, तते डांटे छलै कोन पढ़ि के इंजीनियर बनबी डॉक्टर बनबी एना करबी ई काम कर ओ काम कर चुप, चुप। छोड़ी डर से नहीं ककरो कहै छै हट, ई बात नहि पतियेबो नहीं पतियेबै तू अपने में ना बाबू छै बात पतिया वाला चुप नहि गै तोरा ससुरार में खानदान में कोई पढ़ल छौ लिखल छौ हमर बीरपुर वाले गे दिया सुधे बात कह त कुछो कहलको तोरा कुछो दुख तकलीफ दै छौ गे सब बात छोड़ी कहलकै जे गौ तोरो के जखन आबै छी ने तखन फट दऽ के अपना काम करऽ लगै छै आ कहै छै जो बुआ जो पढ़िह पढ़िह लाजू। आ तकर बाद जे छै से जखनी तोरा हो गया कहै छै कहबी ने तऽ तो ओकरो के जादी तब तोरा देखा कौन दै हम भ्या छौ ने छोटका ला ने सटका तू हटा ना लिया ओकरा बुझा हे तेरी बना तन छी। कोल्हा फाने वाला कोल्हा फाने वाला ला ना लाठी तू कथी ले ले छै हाथ हाथ तेरी में कटा दूध का दूध आ पानि का पानि बाबू पानि का पानि। हमरा आइ कोई नहीं रोकबी आइ हमर मन बिगड़ गेल छै ब्लड प्रेशर चढ़ गेल छै कोई नहीं रोकबी लाठी ला ना तू ए, एहने दे रही थोड़ी का काल्हे से नहीं खाना ना ना लाठी ला ना तू ला ना लाठी ला ना तू खराब क्या लाठी ला ना तू लाठी ला ना अखनी ए बी जहर घोरै छै जहर जे बुढ़िया के खा गेली आ जहर घोरै यार छी। तेरी में छोड़ आबै छी हटा दे आबै छै दीपल एक सटका दिया ना दे हमरा पीछे बड़ा मंडल के भांग देबै यौ कोल्हा फाने वाला मरद यार बहु सब भी ए अथी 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 पूछी तऽ हमरा सामने में ई की कहलियै? कते डांटैत रहै, पूछी कथी पहिले कथी भेलै से कहू ना पूछी ने तू ए देखी छोड़ ना अब अब पूछी ने तू एकरा जे कोन कोन एकरा सलूक केलकै जे छोड़ी के तोरा कोल्हा फाने वाला मरद अखनी देखबै छी लाठी ला जा फटा ला पहिले बात के बुझ के पहिले एकरा कही ओकरो नहि छै बहिन छोड़ ना बाबू हटा ना की कहली ओकरा की कहली कहाँ कुछो कहली हम कुछो नहीं कहने छी की कहली कथी कहली ओकरा पढ़ै लिखै में हर चीज में मेंटेन करै छै हमे दुनू भाई ए एकटा बहिन माय कनिएटा में मरि गेलै ला ने गो ला ने तू आ फेर तामस अस्थिर भए जेतै तब लैत रिया उड़िया अखनी चढ़बे केलै तामस छोड़ ने तू हटो ने देखी तू कोना कोना खोसा रही छै मारै छै की करबै तऽ देखा अरे सटका दही बीचे कपाल पर मार के एकरा ये कोनो बड़ा मंडल के सामने तोड़ देबै हमर मन कहै छै ये तो तोड़ दी बड़ा मंडल तोड़ दिया कर दिया छोड़ दे रे फोन करबी जे बात से नहि बुझतै तकरा मारि सकै नहीं लाठी ला ना अरे जे बात से नहि बुझतै हट हट तू हट तेरी मार हमरे मारबी नौटंकी करै छी नौटंकी? अंगना मे नौटंकी हे नौटंकी रे रे जे बात से नहि बुझतै तकरा मारि चमड़ा घाँच के आ ओहिमे नून चीर के धा देबो ओ डांट खजरी अब ढोलक बना के तेहन के पिटबो न दे आगे तू ने कान ओ डांट भए गेल तोर भाय अखनी छबे केल छौ मारते मारते हटा तऽ जा दे तऽ हटा तऽ ओ डांट तार बस हम हाथ के घर छियै मार के सुता देबो भटिया तर मे।